जय मिथिला। हम सरोज झा अहाँ सब लोकनिके मिथिला तक न्यूजमे स्वागत करै छी। अहाँ सबके बता दी, मधुबनीके डॉक्टर वीरेन्द्र झा के दिल्लीमे मैथिलीमे साहित्य अकादमीके बाल पुरस्कार प्रदान कयल गेल, जाहिके लऽ कऽ जिलावासीमे बहुत ही हर्ष अछि। अहाँ सबके बता दी, मधुबनी जिलाके जयनगर प्रखंडके दुल्लीपट्टी ग्राम निवासी अधिवक्ता डॉक्टर वीरेंद्र झा के मैथिली भाषामे हुनकर रचना उड़न छू के लेल साहित्य अकादमी के बाल पुरस्कार 2022 प्रदान कयल गेल। बता दी जे पेशासँ वकील डॉक्टर वीरेंद्र झा पहिले पत्रकार आ सहायक प्राध्यापक छलथि। 1959 मे हुनकर जन्म भेल आ 1980 के दशकसँ 2005 तक पत्रकारितामे सक्रिय छलाह आओर ओकर उपरान्त ओ पूर्ण रूपसँ अधिवक्ता आओर साहित्यकारके रूपमे सक्रिय छलाह। बता दी, बिहार के पूर्व मुख्यमंत्री डॉक्टर जगन्नाथ मिश्र के निर्देशन में अर्थशास्त्र में पीएचडी क किछु वर्ष अर्थशास्त्र के शिक्षक छलथि। हुनकर ई सम्मान के लेल दुल्लीपट्टी, जयनगर, मधुबनी, मिथिला समेत दक्षिणी नेपाल आ सम्पूर्ण बिहार सँ हुनका शुभकामना भेट रहल छनि। जखन हुनकर चयन के घोषणा भेल तऽ बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार समेत कतेको राजनेता, साहित्यकार आ पत्रकार हुनका बधाई देलथि। बता दी, हुनका ई सम्मान के लेल किछु महीना पहिले ही चयनित कयल गेल छल आ जे आइ बाल दिवस के अवसर पर भारत के राष्ट्रीय राजधानी नई दिल्ली के मंडी हाउस के पास तानसेन मार्ग स्थित त्रिवेणी कला संगम के सभागार में साहित्य अकादमी के पदाधिकारी सबके द्वारा अन्य भाषा में बाल पुरस्कार विजेता के संग सम्मानित कयल गेल। भारतीय राष्ट्रीय पत्रकार महासंघ, जयनगर अधिवक्ता संघ, रोटी बैंक जयनगर, विराट हिंदुस्तान संगम समेत मिथिला आ मैथिली सँ जुड़ल अन्य संगठन आ विभूति सब हुनका बधाई देलथि। मिथिलाके लेल गौरवान्वित वाली बात अछि आ जे हुनका मैथिली भाषामे रचना कयल उड़न छूके लेल साहित्य अकादमी देल गेल। आ एहि वीडियोके ज्यादासँ ज्यादा शेयर करू ताकि हमर ई मिथिलाके लेल गौरवान्वित महसूस हुए।